मिथिलाक माटि, मिथिलाक संस्कृति आ मिथिलाक परंपरा एहन विरासत जेकर हर उत्सव में अपन विशेषता अछि। अहिना एकटा विशिष्ट उत्सव अछि होली। जतऽ रंग आ गीतक संग मिथिला झूम उठैत अछि। पूर्व देश के राजा अच्छा पश्चिम देश के रानी, पूर्व देश के राजा अच्छा पश्चिम देश के रानी, नेपाल देश के मिथिला के बोले। मुदा केओ अपन परंपरा सँ दूर भऽ रहल छथि तऽ केओ एकर ज्योति एखनो प्रज्वलित केने छथि। महोत्तरी जिलाक बलबा नगरपालिका वार्ड नंबर 11 स्थित रहल भगवतीपुर गाम, जतय होली के आधुनिकता सँ दूर राखि कऽ एखनो धरि पारंपरिक ढंग सँ होली मनायल जाइत अछि। होलीक एकटा अनुपम धरोहर, जतय गीतक माध्यम सँ समाजक व्यंग, प्रेम आ हास्यक समावेश रहैत अछि। कौन वीर शक्ति के मारा किनका से भी सारा हनुमत वीर ने गाना उड़ाया, हनुमत वीर ने गाना उड़ाया, एहि गाम में अखनो लोक घर घर जाकर होली गबैत छथि, रंगक संग प्रेमक संदेश दैत छथि। मुदा एहि के निरंतरताक आ जोगिराक महत्व पर गाम के स्थानीय राम शोभित यादव कहै छथि, जोगिरा ई हमरा सबके परंपरा है, ताहिके दुआरे जोगिरा बहुत बड़ा चीज है। ई हमरा सनातन धर्मके लेल जहिया राजा रामचंद्र जी गद्दी पर गेलनि तही टाइममे ई जे होली भेलै, ओहिमे हमसब जोगिराके बहुत बहुत महत्व देने छी। नया पुस्ता अपनेके डीजे तरफ भागि रहल है और ई जे भऽ रहल है, ई बहुत तरफ लोप भऽ रहल है। हमरा ई तराईके जगीरा ई सामाजिकता, जब तक हम समाज एक जगह न भऽ के अलग अलग भगबै, डीजे तरफ भगबै, तऽ ई जगीरा जे है से खत्म भऽ जेतै। हमसब डीजे तरफ मात्रे जा सकबै। जगीरा सरर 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 जगीरा सरर। मिथिला में हो, मिथिला में हो, मिथिला में हो, मिथिला में हो, मिथिला में, मिथिला में राम खेलैया होरी, मिथिला में, मिथिला में हो, मिथिला में हो, मिथिला में। जतऽ नव पीढ़ी दोसर साइड दिस बढ़ि रहल अछि, मुदा कतौ कतौ परंपराक दीप एखनो जरि रहल अछि। ई जरूरी अछि जे युवा अपन जड़ि के नहि बिसरे। गुणमा यहो चैतया लाई हो राम, हो राम बीतलई फागुनमा यहो चैतया लाई हो राम। जे कोइलिया तोरो मीठी बोलिया, जे कोइलिया तोरो मीठी बोलिया, सब दिन बोलले भोर बिन सारा बा, याद काहे बोलले आधी रात रे कोइलिया तोरो मीठी बोलिया। बला मुँह के जगावोले रे कोइलिया तोरो मीठी बोलिया। एतुका लोक एहि परंपरा, एहि संस्कृति के अखनो पकड़ि कऽ बैसल छथि। पूरा गाम भरि दिन हरेक गोटे के दरवाजा पर जाकऽ जोगीरा आ होली गबै छथि आ साँझ में गाम के बाजार पर रहल भोला बाबा के मंदिर में होली गाबि कऽ एहि के समापन करै छथि। मिथिलाक होली मात्र रंगक उत्सव नहि, बल्कि अपन संस्कृति से जोड़बाक एगो सुंदर अवसर सेहो अछि। भगवतीपुर जकाँ सेहो यदि और ठाम ई परंपरा अहिना जीवित राखल जाय तऽ अपन संस्कृति के असली रंग बचाओल जा सकैत अछि। एहि पर सबके ध्यान पहुँचे ताहि हेतु ई वीडियो बनायल गेल अछि। जो नीक लागल होय तऽ शेयर अवश्य करी।